नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम राजनगर में छी और राजनगर के ई राज किला है, जे कि देख सकै छी नव वर्ष के अवसर पर एतऽ काफी भीड़ रहै छनि और जे कि एतऽ पर अखन अहाँ सबके वीडियो के मार्फत देखाई दै छनि। सबसे पहिले आइ नव वर्ष के मिथिला सिटी देखऽ वाला तमाम दर्शक बंधु के आइ नव वर्ष के 2025 में हमसब आगमन भऽ चुकल छी और सब गोटे के नव वर्ष के शुभकामना दऽ रहल छी। पूरा 8 करोड़ छी हमसब और 8 करोड़ मिथिलावासी के आइ नव वर्ष के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत धन्यवाद। एक समय में एहि जगह पर राजशाही हुकूमत चलैत रहे और आइ के दिन में जे छै, कहीं ना कहीं मेला लगा कऽ, एतऽ मेला लगा कऽ आइ चंद कुछ लोग सब, एतऽ के लोग सब, मिथिला के लोग सब एहि जगह के कहीं ना कहीं एक जहाँ तक पर्यटन के भावना नहि, ओ कनि घुमा दियौ तऽ एतऽ नव वर्ष के आयोजन सेहो होइ छै और जे कि हर साल होइ छै। हमर कहनाम ई छलै जे कहीं ना कहीं मिथिला के ई धरोहर छै और एतऽ जे छै कुछ चिन्दी लोग सब नव वर्ष के एकटा पिकनिक स्पॉट बना देल गेलैया। कहीं ना कहीं स्थानीय जे जनता के द्वारा जे भी अतिक्रमण अहाँ एतऽ सेहो देखबै, लेकिन हम नव वर्ष के रूप में आइ अहाँ सबके बता रहल छी। नव वर्ष छै तऽ ज्यादा हम नहि कहब, लेकिन कहिते कखन अपने आप में शर्म अबैया जे आइ हमसब एहि जगह पर छी, लेकिन हमर जे मुख्यमंत्री छनि, हमर जे विधायक छनि, सांसद छनि, एहि जगह के बारे में नहि सोचै छथिन और कहीं ना कहीं ई जगह जे छै पहिले से फिलहाल जे छै और खंडर के खंडर भऽ गेलैया। एहि जगह पर जहाँ तक कि निर्माण के कार्य हेबाक चाही, एहि जगह के और उन्नति हेबाक चाही। कहीं ना कहीं ई जगह के ग्रोथ हेबा से एतऽ जे छै देश विदेश के लोग सेहो एतै। अहाँ ई जे देखने हेबै राज पैलेस छै, एक समय में एतऽ घोड़ा के टापू आवाज अबै छलै। आइ जे छै एतऽ अहाँके साइकिल स्टैंड आ बस गाड़ी स्टैंड आ नया साल के अयासी के मतलब एकटा अड्डा भऽ गेलैया। कहीं ना कहीं हम विरोध करऽ लेल चाहै छी हमर सांसद, हमर विधायक और जे कि अपन वोट पाबि कऽ अपन नाम बनबै छथि, कहीं ना कहीं एहि जगह पर हिनका ध्यान नहि छनि। ओहो सब अबै छथि एहि जगह पर घूमऽ लेल, एहन बात नहि छै, लेकिन कहीं ना कहीं एहि जगह अखनो सुनसान छै और विकास के दृष्टिकोण से विहीन छै। अहाँ देख सकै छी ई तऽ ग्राउंड में ओते कम बुझा रहल है और अहाँ जे उम्हर जेबै तऽ अधिकांश भीड़ बढ़ि रहल छै और कुछ भीड़ और आबऽ के संभावना छै। और हमसब बताबऽ जा रहल छी एहि जगह के कहऽ लेल और कहीं ना कहीं एहि जगह पर अहाँ देख रहल हैब किछु अश्लील गाना बजाना भोजपुरी के चलै छै। धरा धरा गोली चलतो लखीसराय के चौक, धरा धरा गोली चलतो बड़हिया के चौक, नाचे पर छौड़ी तोरा राइफल के नोक। राइफल के गोली, ई सब तरह के गोली। जतऽ एक समय में राजशाही जगह रहे, आइ ई जगह पर जे छै भोजपुरी गीत सब बजै छै और नव वर्ष के लोग साथ एंजॉय ई जगह के करै छै। हम सबसे बड़का जिम्मेदार हम अपना नेता जिनका हम वोट दै छियनि हुनकर जिम्मेदार कहबै। और एहन पावन जगह छै, पीछा मंदिर छै, ओहि साइड जे छै गोली वाला गाना चलै छै, ई कहीं ना कहीं खराब बात छै, एहन नहि हेबाक चाही। हमरा सबके संग मिलजुल के रहबाक चाही। हम जे जहाँ के माटी से हम जन्मल छी, जाहि माटी से हम जन्म लेलहुँ हँ, ओहि माटी के नाम मिथिलांचल छै, ओहि माटी के नाम मिथिला छै। एतऽ के भूमि में एहन ताकत छै जे कि महान महान संत के एतऽ से जन्म देलखिन हँ, एहि माटी में फेर विहीन भेलखिन हँ। कहीं ना कहीं माँ जानकी एहि जमीन से, एहि धरती से निकलल छथिन। राजा शिव सिंह के ई जगह छनि, राजा जे छै जिनका दरबार में विद्यापति महाकवि कोकिल विद्यापति रहै छलाह और जिनका भगवान शिव दर्शन देलखिन हँ, जिनका हियाँ चाकरी केलखिन हँ, एहि जगह से छथिन। कहीं ना कहीं हुनका सबके एहि मायने रखना चाही और कहीं ना कहीं ओहिसँ ज्यादा हमर प्रशासनोके हम किछु गलती कहबै जे आखिर एतऽ जे छै स्पॉट के रूप में, पिकनिक स्पॉट के रूप में केना दऽ दै छथिन। आइ हमरा खुशी नहि यऽ जे आइ नया साल छै, हम अहाँके बधाई देलहुँ हँ, लेकिन एहि जगहके लऽ के दुखो अइ जे आइ एहन एहन जगह जे अपने आपमे गिर रहल छै और एतऽ जे छै लोक खुशीके पल जीवऽ लेल आबै छथि आओर एहि जगह पर अपन खुशीके पल बिता रहल छथि। खैर, सरकारके नहि ध्यान छनि तऽ हमसब तऽ हुनका जगेबै, हुनका तऽ एहसास करेबै जे अहाँ एहि जगहके बारेमे आखिर किया नहि सोचै छियै, एहि जगहके बारेमे आखिर किया नहि बनबै छियै। अहाँके वोट बैंक अइ, अहाँ लगातार विधायक बनि रहल छी, अहाँ लगातार एतऽसँ सांसद बनि रहल छी, लेकिन एहि जगहके अहाँ विकास नहि कऽ रहल छी। ई हमरा अहाँके सोचबाक चाही आओर एहि जगहके बारेमे सेहो सोचबाक चाही। फिलहाल हम कते कहू, अहाँ लगातार वीडियो के जरिए देखैत हैब कि एतऽ पर जे छै लगातार झूला सब लागल छै, एक पर एक डिस्को डांस भऽ रहल छै। अहाँ गोली वाला चलाबै वाला तऽ अखन के देखेलहुँ हँ। और फेर कहीं ना कहीं हम कहब जे वीडियो के शेयर करू और जे काफी लोग तक जाए और अपन ई जगह के बारे में ज़्यादा से ज़्यादा सोचे। एतऽ बहुत सारा जे युवा सब छनि और ई कहीं ना कहीं मिथिला के इहो सब परखै छथिन और एतऽ के बात जानै छथिन और कहीं ना कहीं ई सब हिनको सबसँ बात करै छी और जानकारी लै छी। की नाम भेल भाई अहाँके? मुकेश कुमार। कतऽ से आयल छियै? बिशनपुर से। बिशनपुर से। एहि जगह के बारे में अहाँके की ख्याल है? हमरा नहीं नहीं ख्याल है। माटी से लगाव नहीं है? नहीं पता। अपन माटी से नहीं लगाव यार? नहीं पता हमको। चलू कोनो बात नहीं, तऽ दुर्भाग्य के बात है जे मिथिलांचल के एहन एहन युवा सब छथि। फेर हम हिनका सबके कहि कऽ बोर फील नहि करेबै। देख सकै छी एहि समय में जतऽ राजा के टापू के घोड़ा के टापू के आवाज आबैत रहे, आइ ई जगह पर अय्यासी के अड्डा बनल छै। कहीं ना कहीं नया साल छै, ठीक छै, लोक के अपन रोजमर्रा के जीवन में कहीं ना कहीं साल में एक बेर अबै छै और अपन खुशी के पल बिताबै छै। वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद।